नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। एखन हम सब सहरसा जिला में घूमि रहल छी। मिथिला सांस्कृतिक कार्यक्रम यात्रा जे मिथिला मिरर के छै, ओ मिथिला सांस्कृतिक यात्रा लऽ कऽ हमरा सब एखन अलग अलग जिला घूमि रहल छी और इएह क्रम में हमरा सब आब सहरसा जिला के 64 योगिनी माँ रक्तकाली मंदिर आबि गेल छी। और ई सहरसा जिला के सांस्कृतिक विरासत वाला ई जिला छै और ताहिके ई एकटा बहुत सुन्दर दिव्यतम स्थान छै, जाहिमे एकटा मंदिर ई अहाँके 64 योगिनी मंदिर, जाहिमे पूरा मंदिरमे जे चौंसठो योगिन योगिनी छथि तिनकर प्रतिमा स्थापित छनि और ठीक एहि मंदिरके सामनेमे जे रक्तकाली तिनकर मंदिर छनि। हमरा सब गर्भगृहमे प्रवेश करब और एहिठुनका जे पंडित जी छथि हुनकासँ बातचीत करब, एहि जगहके की मान्यता छै, केना एहि जगहके निर्माण भेलै, एहि तमाम तरहक चीज पर जे छै से हमरा सब पंडित जीसँ जानकारी लेब। आब हमरा सब 64 योगिनी मंदिर मैयाके मंदिरके गर्भगृहमे छी और पंडित रविन्द्र जी छथि, रविन्द्र झा हमरा सब संगे छथि और एहिठुनका जे विशेषता मैयाके जे एहिठुन केना एहि जगहके स्थापना भेलै, तमाम तरहक चीज पर हमरा सब बातचीत करब। बहुत बहुत स्वागत छै मिथिला मिररमे। नमस्कार। अच्छा, एहि जगह पर अपने कतेक दिनसँ पंडितके रूपमे, पुजगरीके रूपमे छी? हमर पिताजी निर्माण कालसँ ही छथिन, पर हम 2005सँ एखन तक पुजारी, प्रधान पुजारीके पोस्ट परमे छी। अच्छा, 2005सँ अहाँ एहिठाम छी। तऽ एहि 64 योगिनी मन्दिरके की विशेषता? चूँकि नाम बहुत दिनसँ मैयाके सुनै छलियनि हेँ। हिनकर रक्तकाली 64 योगिनी धाम मत्स्यगंधा सहरसा छनि। जिला पदाधिकारी, पूर्व जिला पदाधिकारी 1996मे भगवतीके 14 दिसम्बर 1996मे हिनकर शिलान्यास भूमिके भेल छलनि आओर 97मे फरवरीमे हिनकर स्थापना भेलनि स्वामी निरंजनानन्द सरस्वतीके द्वारा। ई भगवती जे छथिन, जतऽ स्थापित भेल छथिन, ओ पोस्टमार्टमके जगह छै। एहि जगह पोस्टमार्टम जगहपर भगवतीके स्थापना कयल गेलै हँ आओर भगवतीके विशेषता इएह छनि जे हिनका मात्र 2 गो हाथ छै, 2 टा पयर छनि, हिनका नीचाँमे महादेव नहि छै। अपना भारतवर्षके एहन प्रतिमामे प्रथम देखल गेलै हँ जे एकलौता एहन प्रतिमा छथिन जे रक्तकाली 64 योगिनी धामसँ ई प्रसिद्ध छथिन। एहिमे हिनका सन्निध आगाँमे भगवतीके दक्षिण साइडमे बटुक भैरव बाबा छथिन। हिनका सन्निध 64 योगिनी अलग अलगमे स्थापित छथिन, जे बिहारमे तेसर जगह 64 योगिनी मन्दिर छै। आओर 2 जगह कतऽ कतऽ छै आओर से? एकटा सिमरियामे पुलके नीचाँमे, राजेन्द्र पुलके नीचाँमे, दोसर बाँका जिलामे छथिन। इएह तेज नारायण लाल दास जी, जिला पदाधिकारी, उएह स्थापना केने छथिन। तऽ टी एन लाल दासके अगर हमरासँ बात करी तऽ कहबे केलहुँ हेँ जे 2 टा जे हुनकर काज छलनि, ई अहाँके पोस्टमार्टमके जगह छलै, पोस्टमार्टमके जगहपर ई 64 योगिनी मन्दिरके निर्माण केनाइ आओर बगलमे जे शमशान भूमि छलै ताहिमे ओ मत्स्यगंधा झीलके निर्माण कऽ कऽ जे छै से 1996के बात अपने सबके कहने छलहुँ हेँ, जखन मत्स्यगंधाके हमरा सब चर्चा करै छलहुँ हेँ। ई प्रथम जे छै से महामायाके भगवतीके ई स्वरूप छनि, दोसर जे छै से कुष्माण्डा, तेसर नर्मदा, नर्मदा तेसर, चारिम यमुना, पाँचम कान्ति, छठम वृद्धि, सातम गौरी, आठम ऐन्द्री, नौम वाराही, दसम रणवीरा, दसम पर रणवीरा छथि, 11म पर मूर्ति छथि, 12म पर जे छै से वैष्णवी छथि, 13म पर ज्वालामुखी, 14म पर अजिता, 15म पर चर्चिका, ओहिके बाद 16म पर मार्जरी, 16म पर मार्जरी, 17म पर डाकनी, 18म पर वृषानना, 19म पर घटकर्णी, 20म पर घटवरा, 21म पर विकराली, 22म पर जयंती, 23म पर सरस्वती, 24म पर कावेरी, 25म पर भालका, 26म पर नारसिंही, 27म पर श्री, 28म पर विकटा, ओहिके बाद 29म पर जे छै से वत्रेश्वरी, 30म पर जे छै से कौमारी, 31म महामाया, 32म सुरपूजिता, 33म ईश्वरी, 34म सुरपस्या, 35म यशा, 36म पर वैवस्वती, 37म पर रुद्रकाली, 38म पर मातंगी, 39म पर जयावती, 40म पर अभिया, 41म पर माहेश्वरी, 42म पर कामाक्षी, 43म पर मयूरी, 44म पर कपालिनी, 45म पर तुष्टि, 46म पर काली, 47म पर उमा, 48म पर रौद्री, 49म पर अंबिका, 50म पर ब्राह्मणी, 51 पर अश्वमुखी, 52 अग्नेयी, 53 पर अग्निहोत्री, 54 पर अदिति, 55 पर चंद्रकांता, 56 चामुंडा, 57 गंगा, 58 मारुति, 59 धूमावती, 60 पर गंधाधारी, 61 पर अपराजिता, 62 पर विमोहिनी, 63 पर सूर्यमुखी आओर 64 पर वायव्या जे छै से ई 64 योगिनीके एहिमे नाम शामिल छनि। आओर एहिठाम हमरा सब देख सकै छियै जे बीचमे बटुक भैरव छथिन। तऽ पूजा जे छै से कोन तरहसँ पंडित जी, कनि एक रत्ती अपना सब आगाँ आबी, पूजा कोन तरहसँ एहिठाम कोन पद्धतिसँ पूजा अपने सब करै छियै? भगवतीके एतऽ जे छनि से हिनका साकटा प्रमोदसँ तंत्रोभागसँ होइ छनि। अच्छा, मतलब ई तंत्र साधनाके सेहो एकटा केन्द्र केन्द्र छै। जी, तंत्र साधनाके ही केन्द्र छै जी। हिनका चूँकि हिनकर पीछामे बटुक हिनकर भगवतीके पीछामे छथिन अहाँके बामा खेपा जी, हिनका सन्मुख आगाँमे दक्षिणमे रामकृष्ण परमहंस जी, हिनका दहिना बगल मन्दिरपरमे जे छै से महामृत्युञ्जय देवता स्थापित छथिन। तऽ बलि प्रदान तऽ एहिठाम होइत हेतै? हिनका वैष्णवी छथिन। वैष्णवी छथिन जी, यंत्र परमे स्थापित छथिन जी। आओर सामने जे रक्तकाली छथिन तऽ हुनको बलि प्रदान? एक कैंपसमे सब भगवती वैष्णवी छथिन। तऽ आओर की महात्म एहिठुनका, की महात्म छै? भक्तक मनोकामना केना पूर्ण होइत छनि? जे भक्त केओ एतऽ जे अपन मनोकामना लए कऽ आबै छथिन हुनकर पूरा होइ छनि। श्रद्धापूर्वक सब आदमी एतऽ तता लागल रहै छै भक्तके। तऽ कोनो एहन समय जाहि समयमे एहिठाम बड़ा धूमधामसँ पूजा पाठ होइ, दुर्गा पूजाके मे? चारू नवरात्रा मन्दिरपर होइ छनि, सङ्ग सङ्ग माँ कालीके सेहो पूजा काली पूजामे होइ छै। आओर एखन ई नवम्बरसँ दिसम्बर भरि महायोगिनी मेला रहै छै एक मासके, जे एखन किछु दिन पीछा भऽ गेलै हँ, जे 20 दिसम्बरसँ आरम्भ हेतै 26 जनवरी तक। अच्छा, 20 दिसम्बरसँ 26 जनवरी जी। ओहिमे कोन केहन केहन तरहक आयोजन, राज्य सरकारके आयोजन रहै छै या फेर? जी नहि, मन्दिरके संयोगसँ रहै छै जी। ई मन्दिर एखन तक ग्रामीणेके अन्दरमे छनि या फेर न्यास बोर्डमे छै? न्यासके बोर्डके अन्दर जी, न्यासके अन्दर। अब हमरा सब रक्तकाली मंदिर पर आबि गेल छी 64 योगिनी मंदिरसँ। आओर पंडित जी कहबे केलथि हे जे भगवतीके एहिठाम जे पूरा परिसरमे कोनो बलि प्रदान नहि होइ छनि आओर भगवतीके निर्माण सेहो टी एन लाल दासी जीके द्वारा। जी जी, हुनके, हाँ, सब एहि कैंपसके पूरे मंदिर हुनके द्वारा भेलनि। अच्छा, पूरा टी एन लाल दास द्वारा। अच्छा, तऽ इहो ठान मतलब तंत्र साधना दुनू जगह पर? हाँ, ई तंत्र साधना जे चूँकि भगवती जे छथिन ई वाम मार्गी छथिन, हिनकर बायाँ पैर आगाँ छनि, दहिना पैर छोट छनि, नीचाँमे महादेव नहि छनि आओर यन्त्र परमे स्थापित छथिन। आ भगवती जे छथिन से हिनका दुइएटा हाथ छनि आ पोस्टमार्टम जगहपर एतऽ मरद मृत्युके व्यक्तिके चीरफाड़ कऽ कऽ ओ जगहपर हिनका स्थापित कयल गेल छै। तऽ ई अपने सब एखन सहरसाके 64 योगिनी माँ रक्तकाली मन्दिरसँ ई सुन्दर सन रिपोर्टिंग अपने सब देख रहल छी। आओर टी एन लाल दासके जतेक प्रशंसा कयल जाय, हालाँकि 2016मे हमरा सब बहुत विस्तारसँ, माफ करब, 2011मे बहुत विस्तारसँ एहिपर हमरा सब रिपोर्टिंग केने रही, लेकिन अपना चैनलके लेल, मिथिला मिररके लेल जे छै से पहिल बेर ई मिथिला सांस्कृतिक यात्रामे ई चीज अपने सब देख रहल हेबै। आओर खास कऽ जे दुनू जगह जे ई 64 योगिनी आओर रक्तकाली मन्दिर, ई एकटा बहुत सुन्दर तंत्र साधनाके एकटा बहुत बेहतरीन ई एकटा जगह छै सहरसामे। जँ अपने सब नहि एलहुँ हेँ तऽ एहि परिसरमे आबी आओर एहि जगहपर आबि कऽ भगवतीसँ आशीर्वाद प्राप्त करी, कारण एहि दुआरे जे ई सिद्ध जगह छै। आओर जाहि तरहेँ एहिठामसँ टी एन लाल दास अर्थात तेज नारायण लाल दास दूटा कृत कऽ कऽ गेलथि हेँ, ओ कृतके लेल जे छै से ओ जीवन भरि अमर छथि, भगवतीके आशीर्वाद हुनका जरूर भेटिए रहल हेतनि। तऽ ई एकटा बहुत उत्कृष्ट जगह छै ई अहाँके धार्मिक रूपमे सेहो, पौराणिक सांस्कृतिक रूपमे सेहो। बगलमे मत्स्यगन्धा छै आओर मत्स्यगन्धेके ई परिसरके मत्स्यगन्धाके ठीक बगलमे ई माँ 64 योगिनी रक्तकाली मन्दिर, जाहिठाम अगर अहाँसब मत्स्यगन्धा अबै छी तऽ भगवती स्थान सेहो आओर एहि दिव्यतम जगहके जे छै से एहिठाम आबिकऽ अनुभव अहाँसब कऽ सकै छी जे कतेक दिव्यतम ई जगह छै। बनल रहू मिथिला मिररके सङ्ग आओर फेर कोनो दोसर एहने स्थानसँ अपने लोकनिक सोझाँ अबैत रहब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।